लास्ट में वीडियो बना देलखिन ने। सुन पगली गे पागल कहैया जमाना लगैया कि मर जैतो नहीं त जहार खैतो सुनिय लोग के ताना है सुन पगली गे पागल कहैया जमाना। रामलाल? रे रामलाल, हमरा लागि कनै छी? हम तऽ तोरा गाड़ीमे ठाढ़ छी, कथी ला भैंसी के दुख दै छी? गे राधा, तोहर याद जे आबै छै ने, हमर शरीर भए जाइ छै आधा। हम तू याद करते हम हाजिर भए जाइ छी तोरा लग। याद कर जहिया कुमार रहलू, पियवा से पहिना तोहार रहलू। अखन तऽ हम कुमार छी। कनिया। कथी? राधा हे, तू जे हमरा नहि भेटैत रहै छी ने, हम अपना भैंसे संगे जे छै से प्यार मलार कए लै छी, टेंशन दूर कए लै छी। हमरा तऽ तू हरदम आगाड़ीमे रहै छी ने राधा। मन हमर गार्डन ककरा कहै छै? गार्डन बुझै छी? हाँ। फुलबाड़ी। तू हमरा संगमे रहै छी तऽ हम जेना लगैत रहै छी फुलबाड़ीमे छियै, आ तू जे हमरा संगमे नहि रहै छी राधा, तऽ जेना लगैत रहै छै कि उजाड़ रहै छै ने, पात वृक्षके पात तात झड़ि जाइ छै। हाँ। तेना जिंदगी भए जाइ छै हमर राधा। कथी ला टेंशन करै छी तू? चट याद करे, हम फट तोरा ला चलि एबौ। अरे वाह, नामो राधा छी ने तोहर? हाँ। जतऽ देखू ततऽ राधे रानी, राधे रानी। ले चल। यदि कर जहिया कुमार रहलू। रामलाल, देखी, तू हमरा याद कर लीही, हम तखन तऽ तोरा घर चलि एलियौ ने। हमहूँ तोरा नहि देखैत रहै छी ने, तऽ हमरा साफे नहि मन लगैत रही। एकटा बात कहबै राधा? कथी? अगर हमरा तू चाहै छी, हम तोरा चाहै छियौ, तऽ तू हमरा केना कऽ याद करबी, तऽ हमर रूह कापऽ लगै छै, तऽ हम बुझि जाइ छियै जे हमरा राधा याद केलकै। हमरो तेहने होइ। एगो बात कहबा? हाँ। ई अग्नि देखै छी? हाँ। ई अग्नि नहि तोहर हमर प्यार के प्रतीक है, आ एक दिन के दिन में इहे अग्नि के सामने अपना दुनू के साथ फेरा लगा सब दिन के लागी एक भऽ जेबै। अरे बाप रे बाप, के कते बुझै छै हमर टुनिया गो। एक बात कहू रामलाल? हाँ। देखिए, आब भेंट भऽ गेलो ने, माय हमरा कहने छलै खेत दिसन जाय ला, बुझली? हम चोरा के भेंट कराब, दोसर दिन एबो। Bye bye. Bye bye. याद कर जहिया कुमार रहलू, पियवा से पहिना हमार रहलू। आब तऽ खाना ताना खा लेलियै, आब जाके भैंस माल खोलि देबै। हम लाबे राम लाल बिया लहते, राधा लहते, क्या नीक लागते न। माथा तेल यदि छोटे, बाप रे बाप। राम लाल भैया कतऽ हमरा भेटतै? जाइ छै ने, पहिने देखबै भैंस खोलै लए बला टाइम तऽ भए गेलै। ई सब दुनू तऽ कतऽ चलि गेलै हो? आब रामलाल से एक बार भेंट के लेल तऽ आब मन लागल अभी। रामलाल भैया हो, राधा गा। हाँ। रामलाल भैया कहाँ थे गा? हमरा के तो रामलाल भैया, हम ठेका लेने छी तो रामलाल भैया के। तोरा रामलाल भैया के तोरा सब पता रहे छै छोली, तू झूठ बोलै छी ने गा। तोरा था से? ता हमरा सब था जे तू लव करै छी ने गा। आइ रे, हम तो तोरा था है नि, तोरा केना के था भऽ गेलो? ए, हमरा रामलाल भैया ओहि दिन देखलियै ने चलल के, तऽ हम कहलियै दिमागमे के चलल के शायद लाभ प्याम करै छी, तब हम दिमागमे लगेलियै ने, तब हम बुझि गेलियै। हैं, बुझि गेल तऽ बुझि गेल। ककरो बजियन तऽ नहि फुल फाइट में अथी कऽ देबू, दाँते फसका देबू। तू राम एकटा लाल भैया छै, लाभ कहलबी, पलंग कहलबी, हमरा छै नहि कहलबी गा। देखै छी, लाइट मुँहे झरका दो, कान तोरा से प्रेम करै छी। ए तू ना पागली बठिनिया नतन, रामलाल भैया के एकटा भैंस छै ना, तऽ तू हमरा देखने छी ना, 5 गो भैंस छै। तोरा रामलाल भैया एक डिब्बा दूध खियातो ना, तऽ हम तोरा 5 डिब्बा दूध खियाबो। तू भैंस नहि छी ना, तोरा हम पाला भैंस बना देबो, छोड़ दे। कोन बात नहीं बात हम कहै छी बुझले कि नहीं वाली खाला भ्याती थोली न तू ब्याथी बुझे छी गा कहै तू तोरा हमरा संगे बियाह कैले न त कैला से मुंह देखने छियै ना में मुंह केहन लगे हौ। हमर रामलाल के भैंसी जेहन तोर मुंह नहीं हो, बुझले कि ना? तोरा सब निमन त हमर रामलाल के भैंसी जाइ छी हम घर भागल सा। तब सुन न लाधा तब रामलाल भैया के हम चल न अपना के भैंस चलावे की। तू सुन जो भैंस खोल के हमरा जो घर माई के कह देबा भात खा के त भैंस लके हेते था जो मजा हेते यार रामलाल भैया आइ नहीं हेते ओकरा नहीं के अपनो के दिए गला लावे के। रामलाल भैया ओ रामलाल भैया ए राजू हाँ तू ओतै छी रामलाल भैया कतऽ छै? रामलाल भैया वो लाधा गेलै न हाँ। भैंस खोले ला गेलै के तब उ छोली राधा भैंस खोलतो न हाँ हाँ तबे रामलाल भैया भैंस खोलतो। नहि बुझली? हाँ। रामलाल भैया आ राधा के बीच में प्रेम है चक्कर छै। तब बुझना छी ना। हमहूँ बुझने छियै हमहूँ सुनने छियै हमहूँ देखने छियै। तब अपनल के ना तब भैंस खोल के चल आ तब रामलाल भैया पछाली से तो देख लिया तू हम 1 2 3 कह तू देखिया उ देखलू लाधा भैंस खोल देतो तब फटाक से रामलाल भैया भैंस खोल देतो देखिया तू। आ दोनों गोटे एके साथ हेतौ भैंस ला कऽ। हाँ त भैंस पहिना भैंस ला के चल के माछ गे तू अस्थिर से ला तोला हम ला। तोहर मौसी छियौ। तू हम अपन भैंस का मौसी कहै छै मामी कहै छै कुदा तोला माता छो छला। बकने रहा तहन तू त तू अपन भैंस खोलला छिला। हम रामलाल भैया के एल से संग करे ला कहल कि भैंस खोल के चले ला। उ अखनो देबे न करतो। जब तक राधा नहीं जेतै तब तक हाँ। रामलाल भैयो नहीं जेतै हन। हाँ चल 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 त हम भैंस लगा आबै छी अपन बाड़ी से। आ जल्दी लाख ला। हम त भैंसी चलेबे रामलाल भैया के ठांगे भैंस चलेब। हाँ हाँ।